नमस्कार मिथिला, हम छी अक्षय। अपने लोगन देखब शुरू कऽ चुकल छी मिथिला चैप्टर पर पॉजिटिव मिथिला, मने चौबगली से बढ़ि रहल अधलाह खबर अर्थात निगेटिव न्यूजक दबावक बीच दिनक शुरुआत एकटा नीक खबर सँ, मने भोरे भोर पॉजिटिव मिथिला। आजुक नीक खबर फिल्म क्षेत्र में कैरियर बनावा के सोच रहल युवा युवती के लेल अछि। आ खबर ई छै जे बिहारक यंगस्टर लेल बिहार में राज्यक पहिल एक्टिंग ट्रेनिंग इंस्टीट्यूट खुलऽ जा रहल अछि। से जनतब दी जे भारतक बेस्ट एक्टिंग स्कूल पुणेक film and television institute of इंडियाक द्वारा युवा युवती के acting, direction, script writing, editing, sound recording, sound design, art direction, production design आ डांसिंगक संग संग फिल्म से जुड़ल ट्रेनिंग देल जेतै। से कला संस्कृति विभागक अधिकारी लोकनि के अनुसार आर्यभट्ट यूनिवर्सिटी, बिहार फिल्म विकास निगम आ पुणे एफटीटीआई के बीच अप्रैल मास में समझौता होबाक उम्मीद छै। आ खबर ई छै जे एहिठाम फिल्म से संबंधित कोर्सक ट्रेनिंग देबाक लेल पुणे आ मुंबईक नामी शिक्षक आ कलाकार के बजाओल जेतै। से हिनका लोकनिक मनोबल बढ़ेबाक लेल बिहारक चर्चित अभिनेता अभिनेत्री लोकनि के प्रशिक्षण शिविर आ सेमिनार में बजाओल जेतै, जाहि में प्रकाश झा, शत्रुघ्न सिन्हा, पंकज त्रिपाठी, मनोज वाजपेयी, नीतू चंद्रा आदिक संग संग आन आन मारिते रास कलाकारक लिस्ट सेहो तैयार कयल जा रहल यऽ। एहिठाम अहाँके इहो बुझब जरूरी अछि जे एहि लेल पहिले छात्र छात्रा लोकनि के ई तय करऽ पड़तनि जे ओ कोन कोन कोर्स करऽ चाहै छथि आ फेर वएह हिसाबे एडमिशन कयल जेतै। एतबे नहि, एकर अतिरिक्त मारिते रास फिल्म मेकिंग कोर्स सेहो कराओल जेतै। आ खबर इहो छै जे एकटा कोर्स में लमसम 40 टा सीट भऽ सकैत अछि, मुदा एखन से तय नहि छै। ई सीटक संख्या बढ़ि घटि सेहो सकैया, से जे जेना। मुदा महत्वपूर्ण गप ई छै जे एहिठाम से ट्रेनिंग लेबऽ वाला लोक के बिहार में बनऽ वाला फिल्म में काज करबाक लेल पहिल अवसर देल जेतै। से ई सब देखैत बिहार अपन फिल्म पॉलिसी सेहो लॉन्च करऽ वाला अछि। तऽ ई एकटा महत्वपूर्ण खबर जे बिहार में राज्यक पहिल फिल्म एक्टिंग ट्रेनिंग इंस्टीट्यूट खुलऽ जा रहल अछि, जकरा लेल अप्रैल महीना में आर्यभट्ट यूनिवर्सिटी, बिहार फिल्म विकास निगम आ पुणे एफटीटीआई के बीच समझौता होबाक उम्मीद छै। तऽ फिल्म लाइन में कैरियर बना रहल युवा युवती के लेल ई एकटा नीक खबर अछि। काल्हि फेर कोनो नीक खबर के संग उपस्थित हैब। एखन दिअ विदा। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।